प्रदेश 2 सरकारक मुख्यमंत्री सह मंत्री लोकनि समेत पुलिस प्रशासन अपना सबके नहि टेरने आ अपना सबके अधीन में काज नहि केने उपराग दैनिक अपन भाषण सब में बजैत अछि। प्रहरी प्रशासन अपन अधीन में नहि होबऽ धरि प्रदेश चलाबऽ एकदम में दिक्कत होयबाक कहैत ओ सब तर्क करै छथि। एक दिस प्रहरी प्रशासन प्रति असंतुष्टि व्यक्त करऽवला प्रदेश सरकार दोसर दिस प्रहरी प्रशासन के प्रविधि युक्त बनाबऽ के लेल केन्द्रित भेल देखऽ में अबैत अछि। सँग काम गर्ने यो कुरो अहिले हामी आज जुन प्रदेश प्रहरीलाई अलि बढी अत्याधुनिक किसिमले अनुसन्धान या सेवा गर्दाखेरि प्रविधिको प्रयोग गरेर अलिकति प्रभावकारी किसिमले गरौँ भन्ने जुन उद्देश्यका साथ प्रदेश सरकारले आज केही भए पनि जुन सामानहरू हस्तान्तरण गरेको छ। प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत अपराध के कम कर आ अनुसंधान के और प्रभावकारी बनाव परंपरागत ढांचा छोड़ि कऽ आधुनिक हैब जरूरी रहलासँ पुलिस के प्रविधि मैत्री बनाबऽ के कोनो विकल्प नहि रहल धारणा रखलनि। मुख्यमंत्री राउत अपराध नियंत्रण आ शांति सुरक्षा के लेल प्रदेश सरकार केहनो सहयोग करऽ तैयार रहल समेत धारणा रखलनि। यद्यपि ओ केकरो प्रभाव में आबि कऽ काम नहि करऽ प्रदेश प्रहरी के सुझाव देलनि। नयाँ किसिमका अपराधहरू आयो हुँदैन, त्यो अपराधलाई कसरी नियन्त्रण गर्न सकिन्छ, त्यो यो प्रदेशभित्र कसरी शान्ति र स्थिरता कायम गर्न सकिन्छ र त्यो आजको च्यालेन्ज हो। त्यसैले अब यस्ता विभिन्न किसिमका अरू यहाँहरूको प्लानिङ होला, यहाँहरूको निड होला, जसरी यहाँहरू निड फिल गर्नुहुन्छ, प्रदेश सरकार कुनै पनि किसिमले यहाँहरूको जुन चाहिने प्रविधि छ आफ्नो स्रोत साधनले कुनै पनि चिजको कुनै पनि अब आवश्यक चिजवस्तुहरूको कमी हुन दिँदैन। प्रदेश सरकार से उपलब्ध बजेट के खर्च विवरण जानकारी कराबऽ तथा सामग्री सब आ उपकरण सब निरीक्षण तथा हस्तांतरण कार्यक्रम में बजैत प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रमुख प्रहरी नायब महानिरीक्षक प्रधुमन कार्की किछुए बात बाहेक देश संघीय संरचना में जा चुकला के बाद प्रदेश प्रहरी केंद्र के अधीन में आब नहीं रह सकबाक बतबैत प्रदेश के पुलिस के विकास के लेल प्रदेश सरकार आगा बढ़ पड़बाक धारणा रखलनि। अब यदि मुलुक साँच्चै नै संहितामा गइसकेको छ भने सधैँ अब केन्द्रको अधीनमा पनि प्रदेश प्रहरी रहँदैन, कतिपय कुरामा रहला र हाम्रो यो प्रदेश सरकारको प्रत्यक्ष मातहतमा भनेको सबै सेक्युरिटी फोर्समा सशस्त्र आर्मीदेखि बाहेक नेपाल प्रहरी नै प्रत्यक्ष मातहतमा रहन्छ र हामीहरूले साधन स्रोत चाहे त्यो अपराध रोकथामका कुरामा होस् चाहे अपराध अनुसन्धानका कुरामा होस् हामीले मुख ताक्ने मुख्य माध्यम अथवा बाटो भनेकै यहीँको प्रदेश सरकार हो। हामीहरूको गुनासो, हामीहरूको अभाव जेसुकै पनि हामीले प्रदेश सरकारकै हामी लगेर गएर घुर्की लाउने ठाउँ भनेकै अब आयो ऐन आइसकेपछि ऐन आउने तर्खरमा छ, प्रदेश सरकारकैमा हामी जान्छौँ। नेपाल प्रहरी सबसँ पहिने संघीय संरचना अनुसार अपन संगठन विस्तार केने बतबैत प्रदेश प्रहरी प्रमुख कार्की शंका नहि करऽ आग्रह कयलनि अछि। आर्थिक वर्ष 2075-76 में विभिन्न उपकरण आ पूर्वाधार के विकास के लेल प्रदेश सरकार 15 करोड़ 78 लाख रुपया विनियोजन केने में प्रदेश प्रहरी 9 करोड़ 54 लाख रुपया मात्रे खर्च कर सकल, बाकी 6 करोड़ 23 लाख रुपया फ्रीज भ गेल। यो गत आर्थिक वर्ष 75-76 मा प्रदेश नम्बर 2 सरकारबाट कुल 15 करोड 78 लाख रकम विनियोजित भएको थियो, जसमध्ये 9 करोड 54 लाख खर्च भएको अवस्था छ र बाँकी रहेको 6 करोड 23 लाख सन्तानब्बे हजार सात सय सन्ताउन्न रकम खर्च हुन नसकेर फ्रिज भएको अवस्था अथवा हामीले फर्काएको अवस्था छ। खर्च कयल गेल रकम में प्रदेश प्रहरी आधुनिक अनुसंधानमूलक drone camera, walk through gate 3 थान, आई सेवन डेस्कटॉप कंप्यूटर 50 थान, पिकअप भ्यान 2 थान, वीडियो कॉन्फ्रेंस डिवाइस सहितक उपकरण सब किनने अछि त 11 स्थान में प्रहरी यूनिट के भवन सब धमाधम निर्माण कर रहल अछि। प्रदेश सरकार प्रदेश प्रहरी किनने उपकरण सब आ केने काम आ खर्च के निरीक्षण अवलोकन समेत क चुकल अछि। चालू आर्थिक वर्ष में समेत करीब 20 करोड़ रुपया प्रदेश प्रहरी के आधुनिक आ प्रविधि मैत्री बनाबऽ के लेल विनियोजन करबाक प्रदेश सरकार के योजना अछि। एना कऽ देखला पर प्रदेश सरकार आ प्रदेश प्रहरी के संबंध आब सुमधुर होइत समन्वयात्मक होइत जा रहल अछि। यद्यपि प्रदेश सरकार एखनो चाहैत अछि जे प्रदेश प्रहरी हमरा सबके अधीनमे रहि कऽ हमरा सबके हितके लेल काज करैत। अपन टेलीविजनक लेल कैमरामे संजय साहके साथमे पूरन साह, जनकपुर धाम।